आरो भगना टाइम पुरल छलो कन्या के कि नहीं? टाइम के लास्टे है महीना है हो। लास्ट है। हाँ। चल चल, दौड़ दौड़। दौड़ा ना। चल ना, चल। दौड़ा ना। ये भेल बौआ। है दोसर के बात में नहीं रह, चल ना। ये कथी भेल ये? कनी समस्या भऽ गेलै। बुझाइया बच्चा होय वाला है। बच्चा सबके मन होतै कि हम बच्चा के खेलाएब, आ ओकरा दाई के मन होतै कि हमरा पोता या पोती होता ओ लो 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 खेलाएब। ओकरा महताज के मन होतै कि हमर बच्चा कब हमरा कोख में आबे, कब हमरा गोदी में आबे। गोदी में अयतै तब ने, जब तक हम छी तब तक तो गोदी में नहीं आबे दे। ओ मामा, करो ना जल्दी कुछ, बरकाने है। तू अस्थिर रह ना। देखी छी घुमा ले आइले या। बौआ। गई दीदी, ओहन बात कुछो न हो जे हम सोच के आयल छलियौ, से बात नहीं हो। रे बौआ, तो कथी है, केना है, कौन? सबके प्राण सुखी हो मामा, नहीं हो तो सेहो कहो ना। ए भैगना, उ वाला बात नहीं, कन्या के टाइम पुंगल है ना। दू भाई लोग कना खाली दे। टाइम पुला पुंगल है ना कन्या के? हाँ रे बौआ, टाइम पुर गेल है, ये महीने है अभी पुर गेल। ए ई लास्ट समय चलो हाय, समय पुंगल, ल के भाग, ल के भाग ना जल्दी। चल ना रे बौआ। कत कत कत? हॉस्पिटल। केना को, कथी से, कथी से लक भागू? रे पुला तक केना हेतो कल, चल ना, हम आबै छियो एला के टेम्पू ल के। अरे बौआ, चल जो ना। जो हे काते काते चले, देख चले, चलू भैया। ओइ काते काते आबि चलते देखलियै ने, चल चल चले, हम आबै छी, टेम्पू वाला के खबर कर छी तुरंत। आई आई तक, आई तक। उतरा ना। पकड़ ही ना, पकड़, निक से पकड़। कथी भेल भैया? ये कथी नहीं भेल? कथी, नहीं कथी भेलै, चल चल। गे बौआ, गे चमकी। कथी भेलै कोना कथी? रोज ना घरे में आबै छी। गे चल। आबै छी हम। गे गया गई, ये कथी भऽ गेल एकरा घर? ये कथी? नहीं देखले हमर भाभी कौन है? आय नहीं देखले हमर भाभी कौन छले से? भाभी तोर कने छल तऽ तू केना खाना लगलही? कना अगर हमर भाभी कौन छल त जाइ छौ अपना घरे? गे नहीं जने छम गे आइ रहे जने हमरा घरे। कैला तोरा घर ये? गे नहीं कदू हम छी रहना। अच्छा, हम नहीं रहबे। हर बाबा आबी ओइ के भगवाला, हम रहब तऽ हमरे पकड़ लेत। ऊ, बोले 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 बोले। डरा के चल गेल, लेकिन हम डराए वाली नहीं छी जो। चलना जल्दी जल्दी, चलना चलना जल्दी। ये कतऽ लागै छियै, कतऽ लागै छियै? हट, जतरा पर टोकै छै। कोनो गड़बड़ अर्जुन, कोनो गड़बड़? हे माय से खाली गाड़ी सुनबे तब गड़बड़ बगले। माय कहो ना। फट। गे my. ये ला ना कनी बांस। कतबे गाड़ी ने कहते छी सार बेटी के नाश। भगवान। गाड़ी नहीं होया गाड़ी कतबे माय है, गाड़ी घोड़ा नहीं भेटे, कतौ लय छियै? देख टोकनपुर वाली, अगर से हटन तऽ बेसत्तर कऽ देबो। सीरियस बेस तऽ कहू ना, गाड़ी वाला के नंबर है हमरा ला। सब गाड़ी वाला तोर बाऊ हो, चल। एकरा बाप नहीं केकरो आए। नंबर नहीं होते हट। ये चल, हट ना गदैया गदैया। पकड़ लो, हम हेल्प चल ना। पकड़ चल। गदैया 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 से बेच गेलै। चल, चल। चल बाऊ। जा रे देवी हम। बाबा केना आदमी है, फलाई के तो दुनिया नहीं। हम कहले कनिका हेल्प कर देबे, हम लोल सब फोड़ फाड़ लहर लागल। ई भाई के माय। टोकबो नहीं करै छा। चोट लागल ग दीदी, नहीं देख लिया। चोट लागि गेल ग? कथी में? एम्हर आबऽ ने। ओ अर्जुन नहीं हबा? हाँ। अपना कन्या के लग कऽ जाइ छलै ग ओहि ढुलकान पर, तऽ हम एना कऽ देली ग, सरजा बहुते मार मारलक हमरा। कतऽ छी, भूलि गेलै ई सब कतऽ जाइ छै। नहि कहलक, पुछली ग हम तऽ कहबे नहि केलकै ग हमरा ओकर साउस। बुझाइए टाइम पुरि गेलै, बच्चा होइवला है। हाँ, ई बात तऽ हमरो मालूम है। आ एगो बात, हमर पैसा कहाँ देला? पाइ? हाँ? पाइ दऽ देली दीदी भैया के। भैया के? हाँ। कहने छलै भैया के दिया? भैया के हम दऽ देबै, नहि देलकै हिनका। उ हमरा हाथ लागल देतै? छोड़ो, कोनो बात नहीं। हॉस्पिटल गेलियै? हमरा ई बात नहि जानकारी है। कोनो बात नहीं, कतौ जाओ। आगा आगा देख कथी कथी होई है। कथी होते अहाँके मालूम है दीदी देखी तऽ कनिया हम कोनो भगवान छियै जे होतै से तूहो देखबा हमहूँ देखबी वही पर बाजि देलियौ ए होते दीदी पाइ हम दऽ देने छी पूछि ले भैया से हम जाइ छी कतऽ जाइ छा अभी चलन कनि कनि घूमै छियै नहि दीदी हम नहि घूमऽ जायब जाइ छी। चलो ना जेबै की यो के बेर तऽ यो बड़ कुद की कुद करैत रहै भैया के मोबाइल में फोन नहीं लगी है माइयो के मोबाइल में नहीं लगी कथी भेलै एकरा सबके जा हम तो कहले घर लागल होते ई छौरी की भेल एकरा सब ई छौरी के लगतै एकरा सबके अच्छा कैसे मोबाइल गिरा दे बौआ कोई नहीं है घरे बौआ अकेले छियै अहाँ हाँ कोन काम है कोनो काम नहीं है बौआ कहलियै अहाँ के छियै अर्जुन के बहन से नहीं चिन्ह छियै हमरा ओ अर्जुन के बहिन अही बाहर पढ़ै छली ना ए, भऽ गेल बौआ भतीजा भतीजी नहि फोन करै छी भैया भाभी तऽ फोने नहीं लगी ए, होते होते लगाबऽ लगाबऽ फोन लगाबऽ पूछो केना की भेलै बड़ी बड़का बड़का केस छौ जाइ छियै हम किया बैठा और हम घूमो फिर चलि एलियै मर गई कि ना तब भी फोनो नहीं के उठबे काम तऽ बढ़िआँ भेल है हम कह चले जेहने मन होतै तेहने कऽ देतै लेकिन बढ़िआँ करने है मिस्त्री सब जे कहू इहो बहुत बाबा हौ कथी करता हौ तू छ मिस्त्री पुल अथी के देखै छियै बढ़िआँ जी के पिलर के बढ़िआँ जी के ढालने है कि केना पिलर नहीं ई सब छोड़ कैला अब मारो देबो हम लद्दी में फेंक देबो 10 रुपया न लेबे हम जाइ छी अपना कुदै के जिया पूरा पैसा कैला चाही आय घर में दाल भात तरकारी खैबे करे छै त कैला चाही सक हम भात सब खाइ तरकारी सब हमरा पेट दुखाय लग रही है ए मन त करे फेंके दी तोरा के हमरा भात तरकारी खाइ छै त पेट दुखायो 10 रुपया देबो के कुई दिया दै छियौ पोती कैला मना रहै छै करैत गाय देखी देख वो 20 रुपया नहीं दे अच्छा हो और पैसा रखने रहे और पैसा के किन लिए बुझले निकाल निकाल अब लेला भगलो तो निकाल देखी ढलान भी करते जाना कोयला ना नोचे छे हां दे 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 नची के भैया निभा का नाच ना वनी वहां ढलान भी करते आई आई पधा का तो मैं गई चल आई चल वनी तू चल बाबा हो का दे एगो बात कहियो हां एकरा कत लऽ गेलैया क्या करा गए सुप्टीपुर वाली के हॉस्पिटल लगल यार हॉस्पिटल बउआ होते तो भोज किए तो भोज आई तो पैसा मांगा दिया खाली पैसा तोरा खाली दिमाग में पैसा घुसल ओहि दिना खाली भोज मात्र खैया पैसा नहीं मांगे जे कहि दै छियौ भोज खाइ जेबी ना तो पैसा मांग रहे 500 रुपया ना हे भगवान खाली पैसा पैसा चल निकल हम त लेबे करबै बाबा हौ तोरा ला 10 रुपया संग में छीटे होता नहीं होता ना ई हो मोर बाबू अखने से कहि दै छियौ 10 रुपया रखने छी खैनी पर रखला 25 रुपया भ गेलै की हो हा हो हा करी रे लहसुन के रखी छियै चलि एलियै नहि ओनिये छी रस्ते में तऽ मांस लऽ लेलियै एक किलो खसी के ये हमर वाला ढेवा जमे उड़ा देलियै आँय? जमे कहाँ उड़ले अखने 250 बाकी है 1500 में 250 हाँ 1100 के खसी के 350 150 सब उठा देलियै कुछ फुट्टा कहे क्या घर में सामान नहीं जोड़ के अब हमरा तोरा दारुए में मांसे में सब दिना ढवा दिया दारू मांस नहीं खाइ छी तऽ हमरा देहमे ताकते नहीं अबैया तोरा देह में ताकत अइतौ अइतौ कुत्ता के मुंह पी ना ले जो ना कुत्ता के मुंह में ताकत रहती तो हम ढवा खर्चा के देख देख है ए देख देख बा बाल आगे गए साल के बेटी महग है कुछ फुटस से ये के डर हमरा से होई कि नहीं होई? तोरा से हाँ तोरा कर तोरा बता छे गाय ई रे कर फुटा मत रे रहा तो कहला मिली है बहु भका हटी छी से लाज के कोनी लगी है गत में। लाज के लगते क्या हैं क्या लगते लाज? कौन है ये भगवान? कहली उठवा रहत त एगो नीक साड़ी लेब आ कथी साड़ी लेब एहन साड़ी के ले पूरा साड़ी के हम दुकान कीन देब। रुक न बस 6 महीना और इला दारू के दुकान सच माँ कसम किनेंगे फैक्ट्री है। देखी काम के ताल में तो हम भूले गेलिए, हमर भगिनी अकेले होते घर में हैं, डरो लगत होते बड़, सब हॉस्पिटल गेल है। देखै छियै घरे ओकरा सब जतऽ ओतऽ हमरे देखऽ पड़ै। आ भगिना है तब देखऽ पड़ै। भगिनी एनी आ, भगिनी एनी आब, एनी आब। कथी भेलौ, केना एना डरायल छै? हाँ नहि रुपचन हाँ तेकर घरवाली हमरा लायल छलियै। हैं ओकर घरवाली तोरा लायल छल? हाँ केस के छू के चलि गेलियै। देखता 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 है अइयो नहीं रह, चल चल हमरे घर रही है। नहीं रह जेबै। रह जेबही गई तू पागल छे? तो कथी होता है सुना छोड़ दी घर के? सुना के बात नहीं है गई भगिनी, तो ताला मार, ताला मार, चल बहुते बात है, चल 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 ना घर ये तो उस सब इलाज उलाज करा कर तो अपन अभी ताला मार, ताला मार जल्दी। मामा हो हैं फोन तोन कलको कि नहीं भैया? आ नहीं करलक या आप विशेष साँझ पड़ते ना तो अपने जेबै हम हॉस्पिटल। चल चल बुआ चप्पल पहना, चप्पल असगर नहीं रह पड़े है बुझला। चला मामा चला जा, रुको मामा ताला मार मार दे मार दे मार दे ताला। देखी तो एकरा हम कहले ताला मार दे तो सटा के जाय छै, कोई घर लूट ले तो रात का खुले छोड़बही त। चला बैठ चल